ओम कृष्णाय वासुदेवाय हरिये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। हमरा सब जन्माष्टमी के धूम या कही जे जन्माष्टमी के जे उत्सव छै ताहिमे हमरा सब जगह जगह घुमि रहल छी और सम्प्रति एखन हमरा सब दरभंगा जिला के माउबेहट गाँवमे छी जे मणिगाछी प्रखंड के अंतर्गत अबैत छै और बड़ा अदौ कालसँ एहिठाम कही जे 100 वर्षसँ बेसी के इतिहास रहलै के छै एहिठाम कृष्णाष्टमीके। और सहयोगीके कहबनि जे कनेक एक रत्ती जे प्रतिमा सब छथिन कृष्ण, ओहिके बाद पूरा जे हुनकर संग संग जे और प्रतिमा सब छनि तिनका सबके दर्शन कराबथि। और मिथिलामे बहुत कम जगह छै या खास कऽ मधुबनी दरभंगामे बहुत कम जगह छै जाहिठाम अदौ कालसँ एहि तरहें कृष्णाष्टमी मनायल जाइत छै, तऽ ताहिमे सँ एकटा चिन्हित गाँव माउबेहट अइ। और लगातार कतेको बरखसँ हमरा सबके एहिठामसँ फोन जाइत रहल अछि और हर बेर हिनका लोकनिक इच्छा छलनि जे हमरा सब एहिठाम तक पहुँची, लेकिन 2 से 3 दिन का ई कार्यक्रम होइत छै ताहिमे हमरा सब बहुत जगह नहि जा पबैत छी। एहि बेर एहिठाम एलहुँ हेँ और एहि गाँव और एहि पूजासँ जुड़ल जे इतिहास छै ताहिसँ सम्बन्धित किछु बात स्थानीय ग्रामीण सबसँ करब। की नाम भेलै श्रीमान अपने? नाम विजय शंकर झा भेल। कहियासँ एहिठाम कृष्णाष्टमी मनायल जाइ छै, की इतिहास छै? लगभग 137 वर्षसँ ई मऊबेहट गाँवमे जे आदिकालसँ संस्कृत विद्या अध्ययन अध्यापनक शोधके केन्द्र रहल, खास कऽ शुक्ल यजुर्वेदके मध्यवंदनी शाखाक, ओहि शाखाके जतेक विद्वान मऊबेहट गाँवमे भेल छथि ओ शायद भारतवर्षमे नहि भेलै। एहिपर आधुनिक शोधकर्ताके ओहन ध्यान नहि गेलै, ओ झाँपल छै, दबल छै, लेकिन सम्पूर्ण भारतवर्षमे शुक्ल यजुर्वेदके मध्यवंदनी शाखाक जे अध्ययन शोध और एहिठाम ओहि शाखाके वेदके ओहि शाखाके प्रकाण्ड विद्वानके निवास छलनि, शास्त्रार्थ होइ छलै एहिठाम और ओ पूरा भारतवर्षमे हुनकर विजय पताका छलनि, ओहि सामनेमे केओ नहि टिकै छलखिन। कतेको एहि गाँवमे विद्वान छलथि जे काशीमे अपन ध्वजारोहण केने छथि, जाहिमे कि अनेक विद्वान छथि, हम कतेक नाम ली। एहि गाँवमे कतेक आदमी महामहोपाध्याय के उपाधि भेटल छै तकरो दबायल गेल छै। ओकरा हमरा सबके जे सझुआर गाँव हमरा सबके पंजीकार छथि ताहिमे एहि गाँवके कमसँ कम 60टा विद्वानके महामहोपाध्यायके उपाधि भेटल छनि। ओकर बाद एहि गाँवके अनेक एक दिनमे दरभंगा राजके जहन व्यवस्था चलै मात्र एक परीक्षामे 11 गोटे धौत परीक्षोत्तीर्ण, जे ओहि समयके प्राचीन समयके बहुत प्रतिष्ठित परीक्षा चलै, से एक दिनमे एक एक दिन एक दिनमे ओ पास केने छथिन। हमर गाँवके ओ विद्वान सब पास केने छथिन। ताहि दुआरे ई गाँव महाविद्वानके केन्द्र रहल अइ, वेद विद्याके केन्द्र रहल अइ। आ ओकर बाद से एक जहाँ तक श्री कृष्ण मन्दिरके इतिहासके सवाल छै, 137 वर्षसँ ई परम्परा लगातार चलि आबि रहल अइ अनवरत रूप। संयोगसँ हमरा संगे साहित्यकार हरिश्चंद्र हरित जी सेहो छथि और ओहिके बाद किछु जनबाक जे छै से एहि जगह के बारेमे किछु जनबाक प्रमाणित जे चीज छै से हमरा सबके भेट सकैए। तऽ हमहूँ अहूँसँ जे छै से वएह चीज पूछब जे कतेक दिनक इतिहास रहलैक अछि और कृष्ण जन्म के जहाँ तक मिथिलामे बात छै तऽ बहुत कम एहन गाँव छै जाहिठाम बड़ा धूमधामसँ जे छै से पूजा होइत छै। हालाँकि आब तऽ देखा देखी बहुत जगह शुरू भेलै, लेकिन एहिठुनका की केना इतिहास छै से जानऽ चाहब। किछु लिखित तऽ एकर अथी नहि छै, मुदा जेना हमरा हमर बाबा भेला, तिनकर बाबा भेलखिन, तहियासँ मने ई शुरू छै। तऽ 20-22 मानल जाइ छै एकटा अथी जे 20-22 शुरू छै। तऽ ओसभ मोटा मोटी कहै छथिन जे भूकम्पसँ 15 वर्ष पहिले हमसभ शुरू केलहुँ। हाँ, 115 वर्ष पहिले, यानी 19-20। आ आदिशक्ति जे छथि ओ तऽ स्वयं सृजनके अथी छथिन। ब्रह्मा विष्णु महेश तीनूके सृजन जे छनि से आदिशक्तिसँ भेल छनि, तैँ आदिशक्तिके सङ्गे से श्री कृष्णके जन्माष्टमी एहिठाम शुरू भेल। बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ, आओर एकटा नया चीज कहबे केलहुँ हेँ जे हमरा सबके एहिठाम देखबाक भेटल। तऽ अलग अलग गाँव छै आओर मिथिलाके हर गाँवमे किछु ने किछु इतिहास छै आओर बहुत रास चीज जे छै से ओहि गाँवसँ जुड़ल छै, आओर खास कऽ ओहि गाँवके इतिहासके अगर संकलित कयल जाय तऽ बहुत रास चीज निकालि कऽ औतै। कारण मिथिला उपेक्षित रहलै अछि, कारण जतेक एहिठाम एकसँ एक अहाँके कहि सकै छी पुराण, मीमांसा, उपनिषद, एहि तमाम तरहक चीजके ज्ञाता सब एहिठाम भेला है, लेकिन हुनका सभक जे जे परिचय छनि ओ दुनिआँके ओहि तरहे नहि करायल गेलै। तऽ तैँ मिथिलाके जे इतिहास छै ओ कतहु माटिमे, कतहु धूरामे अहिना छिड़ियाइत लेटाइत गड़ल रहि गेलै। जरूरत छै जखन हमरा सब कैमरा घुमाबी तऽ एकटा नया चीज हमरा सबके भेटल एहिठाम। आओर ई कहलनि हेँ जे हम संस्कृतके विद्वान तऽ नहि छी, लेकिन मिथिला एकटा एहन जगह छै जाहि जगह पर पहिले लोक होइ छै ताहिके बाद वेद होइ छै। तऽ अर्थात ई मिथिला मात्र जगह छै जाहिठाम वेदो जे छै से वेदसँ पहिले लोकाचार ताहिके बाद वेदाचार। तऽ हमरा सब लोक वेद कहैत छियै। तऽ ई जे लोकोक्ति या फेर मुहामुही जे चीज ई सुनिकऽ कहलनि हेँ तकर बड़ पैघ प्रमाण छै जे पहिले कृष्णके जन्मसँ पहिले भगवतीके जन्म भेल छलनि, तैँ हमरा सब एहिठाम भगवतीके सेहो स्थापना करैत छी। तऽ ई एकटा बहुत सुन्दर चीज हमरा सबके निकलि कऽ भेटल है, आओर अहिना हमरा सब अलग अलग जगह पर चलैत रहब आओर एहिठुनका जे खूबसूरती छै, ओहिठुनका जे पूजा पद्धति छै, ओहिठुनका गाँवके जे किछु महात्म छै, तमाम तरहक चीजके लऽ कऽ अबैत रहब। आओर एहि दृश्यके सङ्ग अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी आओर सहयोगी कहबनि जे कनेक एक बेर पुनः जे छै से जतेक प्रतिमा सब छथि श्री कृष्णके ई स्वरूपके देखाबैत श्री कृष्णके, आओर ओहिके बाद तमाम तरहक जे चीज सब छै ओहि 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 चीजके देखाबैत फेर एहिठामसँ जे छै से हमरा सब विदा लेब। कनेक आओर सहयोगी कहबनि कि कनि जूम कऽ कऽ पूरा स्क्रीन पर श्री कृष्णके एहि स्वरूपके एक तरफ रुक्मिणी, एक तरफ राधा, और जे कृष्ण के जे स्वरूप छनि, श्याम वर्ण छनि, ओहि वर्णमे जे छै से एहिठाम ओहि रंगमे एहिठाम कृष्ण हमरा सबके देखना जा रहल छथि। तऽ ई एकटा अद्भुत जगह छै और सहयोगी कहबनि कने घुमा कऽ भगवतीके प्रतिमाके सेहो एस्टाब्लिश करैत और हुनको देखाबैत। ई एकटा नया चीज अहूँ सभक लेल जे दुर्गा पूजा एक एक डेढ़ महीना के बाद आब एहिठामसँ दुर्गा पूजा छै, तऽ ताहिके बाद हर पंडालमे भगवतीके स्वरूप, हर मंदिरमे ई भगवतीके स्वरूप हमरा सबके भेटत। लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से कृष्णाष्टमीमे भगवतीके ई तस्वीर, ई प्रतिमा पहिल बेर हमरा सब देख रहल छी। तऽ इएहके संग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब, फेर भेटैत छी अगिला कोनो कृष्ण मंडपमे। ओहिठाम जे जन्माष्टमीके जे धूम छै, जे उत्सव छै, ताहिके संग अपने लोकनिक सोझाँ ओहिठाम भेटैत छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।